नमस्कार। जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। धैर्यकांत से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। वर्तमान सरकार सुकराती के बाद राष्ट्रीय सहमति सरकार गठन करत फोरमक अध्यक्ष यादवक दावा। जनकपुर आ सिरहा में अज्ञात व्यक्ति द्वारा 2 गोटे के हत्या। आ एहि वर्षक रसायन शास्त्रक नोबेल पुरस्कार इजरायली वैज्ञानिक सेसमैन के देवक घोषणा। मधेसी जनअधिकार फोरम नेपालक अध्यक्ष उपेन्द्र यादव वर्तमान सरकार सुकराती के बाद राष्ट्रीय सहमति सरकार गठन करत दावा कयलनि अछि। विराटनगर 18 स्थित अपन निवास में आइ संचारकर्मी सब संग बातचीत करैत अध्यक्ष यादव स्वच्छ छवि भेल प्रधानमंत्री के आसपास राष्ट्रीय भ्रष्ट सब रहला से सरकार प्रति के जनविश्वास घटैत गेल बतौलनि अछि। अदालत जन्म कैद के फैसला केने अपराधी के आम माफी देबक तैयारी कयल गेल कहैतो आपत्ति व्यक्त कयलनि अछि। देश के सुरक्षा करे के जिम्मेवारी पाने रक्षा मंत्री स्वयं देश विखंडन करे के अभिव्यक्ति दऽ सरकार प्रति के जनविश्वास घटने हुनक कहब छलनि। माओवादी शान्ति आ उग्र वामपंथी सैन्यवादी में से कोन बाट चुनत से निर्णय कर नहि सकला से शान्ति प्रक्रिया आ संविधान निर्माणक काज गति लेबऽ नहि सकि रहल ओ स्पष्ट कयलनि अछि। जनकपुरक बस स्टैंड के नजदीक आइ भिनसर भेटल शव के पहिचान भऽ गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय धनुषा के अनुसार ओ शव जनकपुर नगरपालिका वार्ड नंबर 9 बंसी चौक रहनिहार 22 वर्षीय विजय राउत के छल। राउत आइ भिनसर बस स्टैंड के नजदीक मृत अवस्था में देखल गेल छलथि। चेहरा के विभिन्न स्थान एवं माथ पर सेहो चोट के संकेत रहला कारणे राउतक हत्या कयल गेल पुलिसक आशंका अछि। पोस्टमार्टम रिपोर्टक अनुसार राउतक हत्या राति के करीब 12 बजे से 1 बजे के बीच में कयल गेल छल। घटनाक संबंध में अनुसंधान भऽ रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषाक प्रहरी निरीक्षक अभय जोशी जानकारी देलनि अछि। एहि सिरहा गोविन्दपुर लग गर्दन रेत कऽ हत्या कयल गेल अवस्था में एकटा और शव भेटल अछि। ओ शव गोविन्दपुर वार्ड नंबर 2 के बद्री रायक 13 वर्षक पुत्री राधा कुमारी राय के रहल पुलिस जनौलक अछि। काल्हि बेरिया में घास काटऽ सर्रे नदी दिस गेल राधा साँझ धरि घर नहि घुरला के बाद ओकर खोज तलाश कयल गेल छलैक। खोज तलाशक क्रम में ओकर शव स्थानीय नदी लग रहल धान खेत में गर्दन रेत कऽ हत्या कयल गेल अवस्था में भेटल छल। घटनाक कारण के विषय में पुलिस अनुसंधान कऽ रहल जनौलक अछि। जनकपुर से करीब 12 किलोमीटर दक्षिण लगमान नगरायनक नेपाल टेलीकॉम के मोबाइल टावर कतेको दिन से खराब रहलाक बादो संबंधित निकाय के ध्यान नहि जा सकल अछि। नगरायन स्थित विद्यालय छत पर निर्माण कयल गेल करीब 2 सप्ताह से टावर काज नहि करलाक कारणे ओहि क्षेत्रक हजारों सेवाग्राही मार्का में पड़ल अछि। टावर बना कऽ छोड़ि देब मुदा नेटवर्क काज नहि कयला सँ क्षमता विस्तार कयला के बादो ओहि क्षेत्रक मोबाइल प्रयोगकर्ता सब खुश नहि छथि। टावर काज नहि कयला सँ ओहि क्षेत्रक लगमान, नगरायन, जठी, तुलसियाही, राघोपुर, गंगुली सहितक दर्जनों गाम के मोबाइल प्रयोगकर्ता सब सेवा सँ वंचित रहल स्थानीयवासी सब जनौलनि अछि। स्तरोन्नति सहित क्षमता विस्तार कर मोबाइल टावर के व्यवस्थित संचालन में ध्यान देबय लेल सेवाग्राही सब नेपाल टेलीकॉम से आग्रह सेहो कयलक अछि। जलेश्वर में खदिया में खसि कऽ एकटा बालक के मृत्यु भऽ गेल अछि। बाजार में दुर्गा पूजा देखा जा रहल जलेश्वर वार्ड नंबर 13 रहनिहार 12 वर्षीय रनीश मिश्र के जलेश्वर वार्ड नंबर 6 स्थित रातो नदीक बहाव के कारण बनल खदिया में डूबि कऽ मृत्यु भऽ गेल अछि। विगत सप्ताह भेल मूसलाधार वर्षाक कारण रातो नदी में आयल अधिक पानिक बहाव के कारणे ओ खदिया बनि गेल छल, स्थानीयवासी सब जनौलक अछि। जनकपुरक राजदेवी मंदिर में एहि बेर 12,561 खसी के बलि प्रदान भेल अछि। काल्हि साँझ 7:40 से शुरू भेल बलि प्रदानक कार्यक्रम में आइ भिनसर 3 बजे धरि चलल महावीर युवा कमिटी के ठेहा संयोजक बलराम शाह जानकारी देलनि। श्री राम भगवान के भोग लगबैत निशा पूजा सम्पन्न भेला के बाद निष्ठापूर्वक साँझ 7:40 बजे के बाद बलि प्रदान के कार्यक्रम शुरू भेल छल। आयोजक कमिटी के अनुसार एहि बेर 16,000 धरि बलि प्रदान कयल गेल जेबाक अनुमान रहितो 12,561 बलि देल गेल अछि। बलि प्रदान के संख्या में वृद्धि हेबाक अनुमान के साथ बीतल वर्ष 2टा ठेहा के बलि के लेल व्यवस्था कयल गेल रहितो एहि बेर 4टा ठेहा के व्यवस्था कयल गेल छल। महावीर युवा कमिटी के ठेहा सह संयोजक बेचन शाह जानकारी देलनि। दशमी के आई नवम दिन जनकपुर सहित नेपाल भारतक विभिन्न शक्तिपीठ सब में माता दुर्गा के नवम स्वरूप माता सिद्धिदात्री के पूजा पाठ कयल गेल अछि। आई भिनसरे से जनकपुरक राजदेवी मंदिर, बौद्धि माता के मंदिर सहितक शक्तिपीठ सब में पूजा पाठ करय वाला श्रद्धालु भक्तजन के विशेष भीड़ भाड़ देखल गेल छल। त कतेको शक्तिपीठ सब में आई भोरे से बलि प्रदान सेहो कयल गेल अछि। आई नवम दिन जनकपुरक राजदेवी मंदिर, बौद्धि माता के मंदिर, रामानंद चौक, रजौल, बंसी चौक, मुरली चौक, जीरो माइल चौक सहित महोत्तरी के सोनामा स्थान, सप्तरी के कंकालनी मंदिर, छिन्मस्ता मंदिर सहितक शक्तिपीठ सब में आई विशेष भीड़ देखल गेल छल। आजुक दिन दुर्गा मंदिर सहित लोक सब अपन अपन घर में सेहो माता सिद्धिदात्री के विभिन्न मंत्रोच्चारण सहित पूजा पाठ कयलनि अछि। दशमी में गाम गाम से शहर धरि विभिन्न ठाम में माता दुर्गाक माटिक प्रतिमा बना कऽ पूजा पाठ सेहो कयल जा रहल अछि। भीड़ भाड़ के ध्यान में रखैत विभिन्न स्थान में सुरक्षा व्यवस्था सेहो कड़ा बनाओल गेल अछि। राक्षस महिषासुर के नष्ट कयने माता दुर्गा के दशमीक दसो दिन विभिन्न 9टा स्वरूपक पूजा कयल जाइत अछि। सरकार दशमी लगले शान्ति प्रक्रिया के ठोस कार्य योजना लाबऽ के तैयारी में अछि। नेपाली कांग्रेस संग भेल अनौपचारिक सहमति के आधार बनबैत सेना समायोजन के प्रक्रिया 1 महीना भीतर में सम्पन्न करबा लेल प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई ठोस कार्य योजना लाबक तैयारी में रहल प्रधानमंत्री निकट स्रोत जानकारी देलक अछि। एहिसँ पहिने माओवादी लड़ाकू के रेखदेख तथा पुनर्स्थापना करबा लेल गठित सेना समायोजन विशेष समिति में भेल सहमति आ कांग्रेस संग पछिला बेर भेल और विमर्श के बाद कार्य योजना बनि रहल अछि। प्रधानमंत्री के राजनीतिक सलाहकार देवेन्द्र पौडेल सेहो दशमी के तुरंत बाद सरकार के तरफ से अलग कार्य योजना लाबक तैयारी भऽ रहल जानकारी देलनि। एहि वर्षक रसायन शास्त्रक नोबेल पुरस्कार इजरायली वैज्ञानिक डैनियल सेचमैन के देबाक घोषणा कयल गेल अछि। ई पुरस्कार हुनका क्रिस्टल में परमाणु के संरचना पर काज करबा लेल देल गेल छनि। नोबेल समिति के अनुसार सेचमैनक एहि काज सँ ठोस पदार्थक देखक रसायन शास्त्री सभक नजरिया परिवर्तन भऽ गेल अछि। सेचमैनक एहि काज के बाद ई प्रमाणित भऽ गेल अछि जे ठोस पदार्थ में परमाणु संरचना के दोहराव होयब जरूरी नहि छैक, नोबेल समिति जनौलक अछि। समिति के एहि बयान सँ इहो स्पष्ट अछि कि हुनकर एहि प्रयोग सँ विवाद सेहो उत्पन्न भऽ गेल अछि, किएक तऽ रसायन वैज्ञानिक ठोस पदार्थ में परमाणु संरचनाक दोहराव रहैत अछि मानैत आबि रहल छथि। दुनिया के सबसे सस्ता कार बनावक श्रेय त भारत के भेट चुकल अछि आ विश्व के सबसे सस्ता आकाश नामक टैबलेट कंप्यूटर आई दिल्ली में लॉन्च कयल गेल अछि। दिसंबर महीना में बाजार में आबय वाला एहि कंप्यूटर के मूल्य 1500 से लऽ कऽ 2200 रुपया के बीच रहत बताओल जा रहल अछि। ओना तऽ भारतीय बाजार में विभिन्न निजी कंपनी टैबलेट कंप्यूटर लाबि चुकल अछि, मुदा आई लॉन्च कयल गेल टैबलेट के उद्देश्य किछु और छैक। लाखों विद्यार्थी शैक्षणिक सामग्री डाउनलोड कऽ सके एहि उद्देश्य के संग एकरा मानव संसाधन मंत्रालय लॉन्च केलक अछि। ई टैबलेट भारत में असेंबल कयल जेतैक आ एकर मूल्य कम रखबा लेल सरकारी अनुदान सेहो देल जा रहल अछि। टच स्क्रीन वाला एहि टैबलेट में 256 मेगाबाइट के रैम, 2 जीबी के मेमोरी, 32 गीगाबाइट के मेमोरी विस्तार क्षमता आ 2टा यूएसबी पोर्ट के सुविधा उपलब्ध छैक। सोमालिया के राजधानी मोगादिशु में भेल एकटा आत्मघाती बम आक्रमण में मृत्यु होयवला के संख्या बढ़िकऽ 76 पहुंच गेल अछि तऽ घायल भेल 152 गोटे अस्पताल में इलाज करा रहल अछि। अफ्रीकी संघ के शांति रक्षक किछु घायल के सैनिक अस्पताल में रेफर कऽ देने अछि। राष्ट्रपति शेख शरीफ शेख अहमद घटनास्थल पर पहुंच कऽ अवलोकन कयलनि अछि। चरमपंथीक एक गोटे काल्हि एकटा सरकारी भवन में विस्फोटक पदार्थ सँ भरल ट्रक लऽ जा कऽ ठोकरला के बाद एतेक संख्या में मृत्यु भेल अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुर के तापक्रम 29 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। वर्तमान सरकार सुकराती के बाद राष्ट्रीय सहमति सरकार गठन करत फोरमक अध्यक्ष यादवक दावा। जनकपुर आ सिरहा में अज्ञात व्यक्ति द्वारा 2 गोटे के हत्या। आ एहि वर्षक रसायन शास्त्रक नोबेल पुरस्कार इजरायली वैज्ञानिक शेषमैन के देवक घोषणा। हम धैर्यकान्त दत्त आज्ञा चाहै छी। नमस्कार।